फिरे लागी एके बाजी एम्हर आबऽ पड़ै, चलिते चलिते तऽ सार टांग दुखा जाइ। आ कते हगि देने है, हे राम, बैठलो नहि होइ सार, ओहि कोनमे जाय पड़लै एके बेजी। अच्छा ठीक है, चल। खेत से जोता देलियै तऽ कते निमन लगै है। एहिमे जे मुसरी अथी करि देबै, छीट देबै तऽ बादाम जकाँ फट गे। माय गे, ये तऽ एक दिया मइख जाइती गे। बदल खसुआ सब ककरा के बदल खसल रहो आइ जे हमर खेत या या है एगो बदल खसुआ आइ लाज बीज नहि लग या। काल्हि एखन हम जोतेबे केलियै खेत के आ ताहिमे आबि कऽ हगि दै छी। ए, केहन बात बजै छी? हम ओन्नी जाके झड़ा फिर के लिए अभी। आ चुप, बेसी नहि बाजू। देखियो तऽ, टटके गू है, ओहिने भाप निकले है ओहिमे से। आ कोई अड़ोस पड़ोस में छै? आँय, अहीं हगलियै या। हम सब बात बुझै छी। आँय, लाज नहि होइया? ओए, अहाँके निर्ला छी। कोन- अहाँके हांडी में जाके नहि हगि दू, चूल्ही में जाके नहि हगि दू, आँय, अंगना में जाके नहि हगि दू, पलंगरी पर जाके नहि हगि दू। पहिने बात बुझू ने। कथी एने बात बुझतै? कथी आँय? पलंगरी पर अंगना में हगै छी, पहिने बात तो सुनू। कथी बात सुनू? हम ये नहीं छी बैठल, बुझली? हम नहीं बुझै छी नै, अहाँ नहि छी बैठल। हमरा देखने होबै आबैत हुए तऽ उठि कऽ भागल होबै। आ बेसी बुझ बेशरम नहि है हम छी। बड़ी काम गेलियै ओनी, आधा घंटा भ गेलै ओनी गेला हमरा। जे हमर खेत में बैठल हेतै ने तकरा लकवा धऽ लेतै, तकरा बाबा सिर भऽ हता, जेतै, हता, हमरा पेट दिखन नहि। घारी पकड़ लेतै। हाँ तकरे। हाँ तऽ अब हमरा दिखन कला गारि दै छी, ओनी गारि दियौ ना। हाँ तऽ तू जे एतऽ छै तकरे गारि देबै ने, जे हगना छै तकरे। देखबै, देखी टटके, देखी तऽ हाँ। कते भाप निकलै है। हाँ, तेना बुझाइ उ चेक कैलिए से हमरे है। हम कहले चिखब, चिखो आइए, अहीं के मीठ लग। एकरा हम कोन पर देखियो, देखियो। कथी देखब? देखियो, उ खेसारी साग खा के हगने है, पूरा हरियान हरियान लगी है। चलू हमरा घरे, अहाँ पूछ लेब कि खेसारी साग बनल रहे। भौजी, अहाँके हम कई बाजी कहू, हमरा घरे खेसारी साग नहीं रहे बनल, आलू कोबी के तरकारी रहे बनल। हम नहीं छी ओए भागो बैठल, तऽ अहाँ बात बुझू ना। ए, आलू कोबी के तरकारी बनल रहे? हाँ। ठीक है, नहीं कोनो बात, तो हम अपन मन से गरियाबै छी। जे हगना होते तकरा गारि लगतै ना। अच्छा, अहाँ दिल खोल के गारि पटू पढ़ू, ऐसे हमरा कोनो मतलब नहीं। अहाँ भरि दिन पढ़ू, भरि राति पढ़ू, कोनो मतलब नहीं। हाँ ठीक है, हम अपन गारि शुरू कर छी। हाँ, पढ़ू। हे, जे खेसारी साग खा के हमर खेत में हगना हाँ, पढ़ू, हेबे तकरा भोकन्नर भऽ जेतौ, कछबी भऽ जेतौ, ओहिने खेसारी साग खाइते मरि जेबे। धोछिया ही धोछबा सब के आबि कहि देलकै। देखी तऽ केहन लगै है, केहन लगै है। कथी करू, इतना माटि के दल दऽ दू। हम नहि देबै तऽ बुढ़बा के पठा दै लए, उहे देतै, आबि के मुसरी छीट देतै। आब जे देखली कि नहि ककरो हगत तऽ एहिठिना उहे गुह पर घिसारबै हम बदर खसुआ सबके। नहि, खेसारी तऽ बड़ी नीक जनमल है। हम कहिए अपनेसँ बुनबै तऽ छेबा भऽ जेतै, लेकिन नहि, बड़ी नीक है के 10 दिनमे तऽ साग खायवला भऽ जेतै। बुढ़बाके कहलिए हो चल कनि छीट दिहऽ, तऽ कहै बोलू जो हमरा बुझे नहि होत। अपनेसँ बुनि देलियै तऽ एक नम्बर जनमि गेलै। कतऽ भुला भाइ? दू कथी कहै छा, मूड बिगाड़ि देलक। कैले भोरे भोरे तोरा मूड बिगड़ि गेलो रे? गेल छली ओनी हम झाड़ा झपटा फिर आ ओनी से एलियै नहि तऽ सप्तरी वाली भौजी के खेत में के ने के छलै हगि देने, तैला तऽ हमरा बेछत्तर कऽ देलक कि यहीं छी हगने। नहि तऽ तोरा पर शंका करे ओहि दुआरे चिकन चिकन ताकि ताकि कऽ हगैत रहै छै, चिकन चिकन जगह ताकि हे ताकि कऽ। भैया, कसम से कहै छौ, ओइया हम नहि हगली गए। ओकरा खेत में? हाँ, ओकरा गाछी के जड़ि ल। ओ ओकरा गाछी वाला खेत में ने? हाँ। तो ओकर बुढ़बे के हम क्या दिन देखे छियै हगैत। ओकर ससुर जे सप्तरी वाली के ससुर पिंगला, हाँ, वएह रहे हगैत। केहन केहन गारि देलको हो से मत तो पूछ। तो गारि देलकै तऽ तोरा के टेंशन भऽ गेल? ओकरे ससुर के लगते कथी कथी? हाँ, तो ई सही बात है, पर हम कहले पर जते गारि कथी पड़बे। कथी गारि पड़े चले से? हौ के बाबा सिर भ जती तऽ भोकन्नर भ जती, कथी कथी। बुढ़वा के बाबा सिरे भ जेतै तऽ ठीक ठीक रहतै। रहतै, हाँ। हाँ, एनी पढ़ा कतऽ दे। करायल छा? इएह खेत में टहले छै, देखी ने खेसारी बुनने छै, वएह चलि एलियै टहले टहले। बकरी बाली सब धऽ दैत रहै ने बकरी। अच्छा अच्छा, देखा हमरा जाय पड़तै कनि घरे, काम है के। होते होते जो आ नहीं हग आइ दिन से सब तरी वाली के खेत में। हौ कहाँ हगे छी से हम हगबै? ओ बुढ़वा है अपने एक नंबर के। हम पूछो देलियै एक दिना तऽ कहै बोलो हम दोसर के खेत में कैला हगू? से बोलो अपने जमीन है तऽ अपने में कैला नहीं हग? हम कहलियै हग, ई सब बढ़िया टॉयलेट कैला नहीं बना लेतै बाली नाली वाला में? नहीं कहबै काल्हि मौगी के से साग तोड़ि कऽ लागल भऽ गेलै, एहि सबमे भऽ गेल। देखबे नहि केली खेत में बैठल तखनिए हम कथी करते से हम ही जानै छियै बदर खसुआ कोढ़ी बा सब नहीं तर कनियो लाज बीज होय है आदमी के केना दोसर के खेत में हगि दै छी कथी भेल कथी होते हैं काल्हि खिन जोतबेलियै खेत में तै में जाके हगि देबै नीक होतै हम तऽ कहै छियै बाबा सिर भऽ जेतै उ गू सता में खूने हगौ खसुआ सब नहीं तर कनिया देखो कथी कनिया बाहर कनिया करै भीतर छथि खातिर एना बात कहले नहीं छै तू बात नहीं बुझै छ नहीं नहीं कोई खेत जोते त उठने जाके हगि देतै लोग तऽ की कहै छै ओकरा गारि नहि पड़तै अरे बात बोन छै घर में थोड़ी ने लोग जेते ककरो बात बन जेतै गाड़ी गाछी में जैते ने ओने में हाथ जैते ने खेत में कैले जैते आय हिनका बड़ दया लागै छै दया आँय? नहीं एना देख गुह खातिर गुहार कहै छै नहीं करे हम तऽ करै छियै हम जे देखबै ने ओहिना बैठल खेत में तऽ ओहिना गुहे पर खिचार देबै खूब के हम आ देख हम तऽ इहे कहबह जे फकटिया बात खातिर एना विवाद लोक से नहीं कर देखथिन बाबू फकटिया बात नहीं है ओने जाइ छथिन ने तऽ नजर राखथिन खेत पर कोई जाके फेर होय के नहीं दे काल्हि भने हम बाली करब तऽ की कहै छै ओही में जाके हम छीटू जाके अच्छा से हम देख लेबै हम रहते तऽ कहाँ कोई अबै छै हाँ तऽ उहे कहलियै हम जाइ छी आब घर में काम काज करे के है आ ई रहथिन खेत में अच्छा हेतै जा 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 आ देख लेथिन ने देख बाजी फोन हेबे करे घुमा देथिन हम की अच्छा, करबै ओहिठिना से ओकरे था लगतै हगैये वाला के। जा जा प्रेशर बनि रहल यऽ ई झूठे के के हगने होतै बाप रे बड़ा बड़ा ढेर भऽ गेल। एहरो तऽ हमरे वाला काम छै भोर के बिसरि केना गेलियै एकरा झाँपि देतियै तऽ एते गुहाइरो नहि हेतियै आब एहने करऽ पड़तै हगि लेबै आ झाँपि लेबै ए, केना नंगेरा बजबै छ रौ बा ई तऽ पिंगला का बुझाय है ए, के चाबू अरे ओनिए रह ओनिए रह न कनिका देर दू मर दे तूहू था बड़ी बेकार आदमी एते कहूँ महकल का बौआ रौ राति के नहि पचलै ने से बुझाइया जहरीला भऽ गेल हे जो जो ओने रहिए बाद में बतिएबो कह तऽ एना एनामे एते दिक्कत होइ छै हमर पुतहुआ केना गारि पढ़ै छलै जे लहू हगतै बाहु बाहु छन छनाइए जायत बाबा बाबा नाक फाड़ि देलक ई एते कहूँ डका हवा हगनाइ हगतै हेलो रे भुला भाई कथी कहै छी सुन पहिले कहलियो सप्तरी वाली भौजीके तू अखन के अखनी ओकरा खेत लऽ के आ चोर अखनी सैने पहे हाँ हाँ तू आ ना रे तोरा गारि पढ़लकौ ने भोरमे तू कहाँ ने तू लऽ कऽ हाँ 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 जल्दी जल्दी नहीं अबे तू घिचने तिरने लऽ के आ हाँ यार ले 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 हम अही लऽ छियौ हम अपने खेत लऽ खेसारी खेतमे आ हते हते ले आब ने बुझते सप्तरी वाली कि केकर किरदानी है बाहु बाहु कतऽ लगै छै हमरा तानि तुनि के आँय चलू ने खाली अहाँ कतऽ भोर जेबै में जे गारि दै छली रंग बिरंग के हमरा मुंह पर हाँ से देखियौ ग अहाँ के खेत में के हबी हबी हब चलू ने खाली हो गई है अभी हाँ अभी चलू जे हो गई होते ने तकरा वही ठिना था लागि जेतै कि कथी होते है आइ लहास गिर जेतै चलू अहाँ कन कहाँ एलै हो सब चलू ने जाइ छी ने ओतऽ कहियो धोए है बुढ़बा बुझाइ धोए है काहे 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 वाह देखू ए ए ए ए ए सतरी वाली ए ए ए कथी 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 ए आ पेरला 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 पेर लेलकै बुझाइ आब आब। वही पने बुढ़बा हम अहाँ क्या चलू ने तब हम खाली। दोसर या, के वाह, बात कहै छलियै आब देखियौ कथी कर देखियौ चोर के है, देखियौ आँय कथी होइ है अही घर में रात में खेसारी साग भेल रहे भोर में जे खेसारियो साग खा के हक में चल छै आब ने बाबा सिर भऽ जेतै आय भोकन ने रुकू फुट ना, जेतै। रुकू ना। हाय, कथी रुकू ना। हाँ, हमरा कते गारि देली बिन सेती के। कनि विचार नहि होइ छनि। जिनका हाथ मटिया लेतियै ने। कथी मटिया लेतियै? बुद्धि नहि छनि। आँय, ओहन के जोतेलियै हम बाली करबै आ तब की कहै छै हगै छथिन इहे, हम दोसर के गारि पढ़लियै या। पागल तागल भेल, हम दोसर में जाके हगबै तऽ गारि पड़तै, ई अपना टेके पड़तै ताहि दुआरे ने हगै छियै। तऽ हम पढ़लियै तऽ नहि सुनलखिन देखै या। छियै, ससुर आँय, के- कहती ने हम टॉयलेटे बना दै छियै एहिठिना चारि गो, एतऽ से ओतऽ बना दै छियै घर। ससुर के हगल है तऽ महको नहि लगे है, जान पहचान के है ने हगल। अरे बौआ, ताहि से दुआरे। बात नहि छै, तू से बात नहि बुझै छै। देखऽ कनी, हम कैला अपने पर हगै छियै। हँ। नहीं, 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 हगबा तू आ नाम लगे तो दोसर तेसर के हाथ हमरा गरिया बैठला। ये गलती आ कथी गलती भऽ गेल? हम हे। मुँह मुँह कहै छी कि हमरा बाबू। घरे चलू चेक कर ले, हमर बात नहि विश्वास करै छली। हम अपना में कैला हगै छियै, तू माइक सब देथिन हगबही ने तऽ पहिले। दऽ देलियै, दऽ देलियै। देथिन ने ओतऽ। हँ, तू नहीं, नहीं, पूछियो ने कैला हगे अपना में से बात। अपना में एहि दुआरे हम हगै छियै हाँ। जे आब जोतलकै तऽ आब बाली ताहिमे बुनऽ पड़तै, हाँ। छीटऽ पड़तै, हाँ, हाँ। तऽ ताहि दुआरे मोल जल हेतै ने, ताहि दुआरे तैयार पहिले से करै छी, बुझलह? मौसरी बुनबह। हाँ, हाँ। मोल तैयार करै छ। गे गैया गे। कनि विचार तोरा तऽ दिमागे नहि छै। हगल। ओ आइ उ हगलावा मल होय है। अरे बाप, बड़ बड़ मुसरी एकदम पूरा एकदम हेतऽ। ओहि पर मुसरी एकरा खिया देबै। हम माल जाल के गोबर से मल होय से बात तो सुनने चलिए, लेकिन आदमी के गोबर से मल होय से बात नहीं चलिए सुनने। हम अरे छै दोसर रे के बौआ, दोसर बात देखी, हम कहै छी, हम एते दिन भऽ गेलै टॉयलेट बाथरूम घरमे सब छै, कनिया सब गेल गेल गेल, हमरा नहि पसन्द कहीं ने। कैला? कैले? कैला कि दुनिया एहन भऽ गेलै जे लोक खाय है घरमे, हगे है घरमे। पहिले की रहै? घरमे खाउ आ बाहरमे हगू। हाँ। बेसी ज्ञानी नहि बनथिन। ज्ञानी नहि कनिया, देख तोरा हम समझा दै छियौ। रे सुनियो। ई ओकर बात कथी छोटका कहै? रूम रहल, वही पर सब दिन जाउ, हगू हगू हगू। कोनो दिन एते जोर से प्रेशर रहल कि छट दबर छिट्टा पड़ि गेल, हमरा ओ नहि पसन्द। छिट्टक पड़ा लै छ। हाँ। आ आइए की होइ छै, अपन खेत से एतऽ हगू, ओतऽ हगू, ओतऽ हगू, घुसे घुसे के जतऽ मन हुए ततऽ हगू। रे बुल्ला। हँ, तऽ एकटा खेत नहि हगैये वाला बना दै छी। तू तऽ बाते नहि बुझै हे चुपती। है मल होइया भौजी, मल होइया। है। उपजत बेसी मौसरी। अरे भुला तो है एकरा घरे सब मौसरी के दालि माय माय के खाइत ना। रहै छै। हम ये ने बात करो आज से स्वादो कोन बेसी पकड़ै देतौ छियै? आब। आदमी के गोबर वाला जे मौसरी कनिया रहतौ तऽ हम स्वादो बेसी देतौ। कनिया, हम तऽ ई कहबै, देख ई हँ, अपन खेत छै, अपने विचार करऽ पड़तै, दोसर खातिर झगड़ा नहि कर, आ तोहू सब बरू खेते में आबि के मल जल कर। हाँ, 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 चल, करऽ मरि दही, जायब, मरि एकरा जायब। सबके करऽ दही। मरि जायब। पागल छियै आँय? ओते जे गारि पढ़ैत रहियै तखनी तऽ कहल नहि भेलनि आँय जे हम हगै छी आ भुला के गारि पढ़लियै? तोहर तऽ गाइरे सुनि के हमरा कहऽ के मन छलै, ओ हम मन के दाबि लेली मने में। कहि देलियै हगै कहै ने तऽ कतौ एकटा खेत छुटिया लेथिन, ओहिमे जाकऽ हगथिन। एहिमे जोते ना छी हम मुसरी बुनबै। अरे खेत वाली बनै छै, बड़ एकरा पाइ भऽ गेल छै। हँ तऽ भेलै जा ने। माल कीन कीन के दीह, एते आम जे फड़ै छै सब साल, आँय कैला? ए, सब ओ जे साल हम हग- जैरा में जाके हगै छी। कमाल। ओहने रहै छै लाल लाल। भऽ गेलै, हम आमो नहि खेबै। आइ दिन के बाद हम कंठी बान्हि लेबै आम के लग के, लेकिन आम नहि खेबै। है पागल कहीं के है। कथी पागल आइ? धरती में गेलै तऽ धरती में जे चीज मिल गेलै ओ भऽ गेलै, ओही में समा गेलै। हँ। आम जे रहै तऽ धरती से अपन तानि के जते जरूरी छै, थोड़ी ने हम गाछ में जाके आम के फर में जाके हेगे दै छियै। भऽ गेलै, इहे खेती ने बेचथिन, हमरा नहि खायके। जा। आब हगबो तगबो करतै नहि खेत में तऽ हम जाइ छियै कहै लए, कहै लए छियै बेटा के, कहबै घिना दे है, आ मुसरी तुसरी कोइ नहि खेतै, सब की कहै छै बेच देबै। हँ जा। भऽ गेलै। सार उपजा लेब, हम जाके बेच लेब। बात करै छै कह तऽ अपनो खेतमे एना लोकके बन्देज लगेतै तऽ हेतै। कतऽ जाउ हमसब?